मीरा मिश्रा, गोर लगै छी मिथिला। अखन हम रुकल छी विष्णु निवास होटलमे। बहुत सुन्दर होटल, सबसँ बहुत नीक हमरा दक्षिण भारतके ई लागल जे जतऽ भी अहाँ जाउ, कोनो भी रेस्टोरेन्टमे जाउ, कोनो मन्दिरके तऽ बाते छोड़ि दियौ, हर जगह बालाजीके फोटो अहाँके मिलल भेटत। या कोनो भी रेस्ट, जेना देखियौ एखन हम जेना होटलमे रुकल छी, देखियौ हर एक रूममे, हर एक पैसेजमे फोटो लागल रहै छनि। आओर दोसर बात हमरा ई नीक लागल जे अपन मातृभाषा हर जगह बोर्डपर सबसँ पहिले अहाँके लिखल भेटत। कोनो भी दोकानपर जाउ, कोनो भी कतहु अहाँ जाउ, तऽ अहाँके हैया देख सकै छियै, जेना अहाँके अहाँके हर जगह सबसँ पहिले अपन भाषा भेटत। से अपना सबके मिथिलामे नहि अछि। एकर हमरा कनि लागल अपना जे अपना सबपर ध्यान देबाक चाही। जे भी कोनो दोकान खोलै छथि जे भी, तऽ मैथिलीमे लिखल रहबाक चाही। तऽ ई चीज हमरा बहुत नीक लागल जे अहाँके हर जगह मन्दिरमे, टी वी पर देखलियै जे एकदम अपन भाषामे से ओसभ पहिले अपन भाषाके यूज करै, ओकर बाद अंग्रेजी। कतहु कतहु हिन्दी भेटल हन, नहि तऽ हिन्दी बहुत कम। एना हिन्दी बुझि जाइ छथिन सभगोटे। तऽ आइ हम एतऽ रुकल छी। अहाँके सवेरे निकलब, हमरा सबके भोरमे निकलैके अछि एतऽसँ। फेर हमसब चलि जायब रामेश्वरम, तऽ फेर ओतौके दृश्य अहाँ सबके देखायब। सब पर बालाजीके कृपा बनल रहए। अहाँ सब देख सकै छियै कि हर जगह, हर जगह सबसँ पहिले अपन भाषा, सबसँ पहिले अपन भाषा। ई हमरा बहुत नीक लागल। तऽ कनि मोन भेल अहाँ सबसँ कनि बातचीत कऽ ली। तऽ आइ हमसब एतऽ रुकल छी। एतेक सुन्दर होटलके नाम सेहो देखियौ, एकदम विष्णु अवतार बालाजी महाराज जी छथि, तऽ हुनके ऊपर ई होटलके नाम छै। ई हमरा बहुत नीक लागल। सब पर भगवान बालाजीके कृपा बनल रहए, सबके मनोकामना सिद्ध करथि। बहुत सुन्दर नजारा, बहुत नीक। लेकिन धर्म तऽ कष्टमय होइते छै, ताहि दुआरे कष्ट तऽ होइते छै। कोनो भी धर्म, अहाँ देवघर जाउ या कतहु जाउ, कोनो भी धर्म स्थल अहाँ जाउ, तऽ कष्ट तऽ हेबे करै छै। तऽ हमर इएह भेल जे ई जे केओ सोचै छथिन कि हम रिटायर हैब, ओकर बाद तीर्थ स्थल जायब, तऽ ई चीज नहि करू। हमर अपन व्यक्तिगत राय छी, ओना हर व्यक्तिके अपन अपन विचार रहै छनि। तऽ नहि, आ छोट बच्चा अछि तऽ हुनका लऽ कऽ नहि आउ। आ रिटायर करब, ओकर बाद तीर्थ व्रत करब, तऽ ई बात नहि करू। एकदम जखने यंग छी, तन्दुरुस्त छी, किएकि कतहु अहाँ जेबै, एक मन्दिर जेबै तऽ अगल बगल दू चारि मन्दिर, पाँच मन्दिर रहै छै, आ 200 सीढ़ी अहाँके कतहु चढ़ऽ पड़त, 200 सीढ़ी अहाँके कतहु ऊपर चढ़ जाय पड़त। तऽ एहि तरहके एतऽ देखलियै हन दक्षिण भारतमे पहाड़ पहाड़, पूरा बुझियौ जे एकदम हर जगह पहाड़े पहाड़ छै। तऽ आओर किछु दृश्य हम लेने छी, से अहाँ सबके हम देखायब धीरे धीरे। तऽ अखन वीडियोके साथ हम फेर नेक्स्ट वीडियोके साथ अहाँ सबसँ मिलै छी। जय बालाजी महाराज, जय मिथिला, जय सियाराम।